कहलहुँ जे किछु लोग अहाँके जीवनमे एहनो जरूर भेटत जे ओ अगर ठानि लै छथिन ने जे ई गलत छै, तऽ हुनका लेल अहाँ किछु भी करियौ, चाहे जान उपछि कऽ कऽ दियौ या कतबो किछु हुनका लेल कऽ दियौ, लेकिन ओ जे निगेटिव सोच छनि हुनकर आओर ई गलत हुनकर जे विचार छै, ओ अहाँ लेल कहियो नहि बदलि सकै छै। ई एकटा जीवनके अनुभव छै। जीवनमे बहुत लोक एहन भेटै छै, भेटल छै जे हुनका लेल अहाँ कतबो किछु करियौ, लेकिन हुनकर सोचके अहाँ बदलि नहि सकै छियै। सभटा अहाँके पॉजिटिव, अहाँके नीक सभटाके एक साइड कऽ देता आओर एक घुनसीके बातके अहाँके उजागर कऽ देता, किया तऽ ओ खाली निगेटिव तकै छथिन, तऽ निगेटिव भेटै छनि, पॉजिटिव भेटै नहि छनि। तऽ एहन लोक जे छै ने से जीवनमे बहुत भेटै छै आओर ई अनुभव केने छियै। ठीक छै, जय मिथिला।